नमस्कार, अपने सबके स्वागत अछि मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी लऽ के किछु आइके मुख्य समाचार। अपने सबके बता दी जेनाकि एखन कोरोना वायरस के चलते पूरा देश त्राहिमाम कए रहल अछि। पूरा देशमे लॉकडाउनके स्थिति छै, पूरा देश लॉकडाउन अछि। सबके सरकारके तरफसँ सख्त हिदायत छै जे सब अपना अपना घरमे रहथि। ओतहि एकटा हमरा सबके घटना सामने आयल हँ मारिपीटके, जे मधेपुर पश्चिमीके छै। हमरा सबके एहि घटनासँ मधेपुर पश्चिमीके वार्ड 5के वार्ड सदस्य महादेव पासवान अवगत करेलनि आ जहन हमसभ हुनका लग पहुँचलहुँ तऽ ओ पूरा ई घटनाक्रम जे हमरा सबके बतेलनि से एहि प्रकारसँ अछि। महादेव पासवान द्वारा बतायल गेल जे हिनका ऊपर राम प्रसाद पासवान, पिता जोगी पासवान और हरि पासवान, शिव कुमार पासवान, हरे राम पासवान, संतोष पासवान एवं अन्य के द्वारा मारपीट एवं गाली गलौज के मामला ई बतेलनि जे हमरा संगे एहि तरहके घटना भेल हँ। और एहि घटनाके बारेमे जहन विस्तृत जानकारी हिनकासँ पुछलियनि तऽ की कहलनि ई से अपने सब सुनी। हम मधेपुर पश्चिमी वार्ड नंबर 5 के वार्ड सदस्य छी। हमर नाम महादेव पासवान यऽ। हमरा राम प्रसाद पासवान रंगदारी जल नलमे मांगैए और कहैए कि हमरा रंगदारी दे, नहीं तो तोरा जानसँ मारि देबौ। आइसँ 1 साल पहिले हम केस केने छलियै, हमरा मारने छलऽ, हमरा पत्नीके उड़ा उड़ाके मारने छलऽ। अखनो हमरा उड़ा उड़ाके मारलक और हमरा कहैए जानसँ तोरा मारि देबौ। ताहि दुआरे लाठी डंटासँ हमरा जानसँ मारलक आ कहैए जानसँ मारि देब। मामला की भेल छलऽ? मामला हमरा से बार बार रंगदारी मांगे छलऽ जे तू रंगदारी दे, नहीं तो तोरा मारि देबौ हम, काटि देबौ हम। अच्छा, तऽ ई के अहाँसँ रंगदारी मंगने छलऽ और मतलब हुनकर नाम पूरा पता से? राम प्रसाद पासवान, जोगी पासवान, ई सब सब परिवार मिलके हमरा से 10,000 रुपया मांगैया रंगदारी, और नहीं तो तोरा केस कए देबौ। एगो आवेदन लिख कऽ बड़ा बाबूके दऽ देलक झूठ मूठ के। हम एक मजदूर वार्ड सदस्य भए कऽ अपन जीवन यापन करै छी, तकर बावजूद हमरा ई बार बार टॉर्चर करैत रहैया। तऽ एहिसँ पहिले ओ मतलब जे आवेदन देने छलनि हँ थानाध्यक्ष महोदयके, मतलब ताहिमे की अहाँके प्रति जे लिखने छलै ओ आवेदन, से मने केहन टाइपके आवेदन लिखने रहै, अहाँ पर की इल्जाम लगेने रहै? हमरा पर इल्जाम ई लगेने छलऽ जे अहाँ बजा कऽ रोजगार सेवकके पैसा लै छी, हमरासँ पैसा लैके कोन काज छै? ककरो हम किया पैसा लेबै? हम नहि रोजगार सेवक, नहि हम किछु। कोरोना वायरसके चलते हम अपना रूममे रहै छी, बाल बच्चाके सङ्गे जीवन बितबैत रहै छी। कोरोना वायरस दुआरे कतहु निकलै नहि छी। हमर मोबाइल आइसँ 6-7 दिन पहिलेसँ बन्द यऽ, नहि पैसा यऽ जे हम मोबाइल भरायब। तऽ ओकर की कहब छै अहाँसँ? मतलब ओ जे एखन अहाँ आरोप अहाँ पर लगा रहल हँ बार बार, से ओकर की कहब छै आ किया आरोप लगा रहल हँ? ई हमरा जे कहैया जे झूठ मूठ के जे कोनो काम कहै छियौ से कर, आ नहि जे करबह तऽ हमरा 10,000 रुपया ला, नहि तऽ तोरा मारि देबौ, काटि देबौ, फेक देबौ मारि कऽ। हम सब समांग छियौ, एक बेर मारने छलियौ, फेर मारि कऽ तोरा फेक देबौ। ताहि दुआरे हम चैनलके माध्यमसँ कहै लए चाहै छी जे हमरा गरीब वार्ड सदस्यके मजदूर हम छी, जे हमरा जल नलमे नली गलीमे सेहो पैसा तू हमर ला, रंगदारी ला, हम रंगदार छी मधेपुर के। एहि घटनासँ जुड़ल आगूके जानकारीके लेल हमसभ भारतीय जनता पार्टीके मंडल अध्यक्ष श्री दीपक झा जी लग जहन पहुँचलहुँ तऽ हुनकासँ की गप भेल सेहो अपने सबके समक्ष। हम दीपक कुमार झा, भाजपा मंडल अध्यक्ष मधेपुर। एक्चुअलमे हमरा हमर मंडलके अनुसूचित जातिके अध्यक्ष श्री महादेव पासवान जी छथि। ओ हमरा घरपर आइ सुबहमे आयल छलथि आओर हमरा काल्हि जे सारा घटना भेलै हन मारपीटके से जानकारी देलथि हन। हुनका सङ्गे बहुत गड़बड़ भेलै। एक्चुअलमे हुनकर घर हमरे घरके पास छै आओर काल्हि जे हम देख रहल छी जे हिनकर एंटी छनि जोगी पासवान, शिव कुमार पासवान, राम प्रसाद पासवान के पूरा परिवार बहुत असभ्य असभ्य गारि भोरसँ लए कऽ साँझ तक, रातिओमे बहुत लेट तक 10 बजे तक गारि पढ़लथि हन। महादेव जी बहुत दुखी छथि। आओर तखन हम यहू काल्हि कोनो ग्रुपपर हमहूँ जुड़ल छी, तऽ ओहिपर एकटा वीडियोमे हम देख रहल छियै जे एकटा डिजाइनर इलेक्ट्रॉनिक मीडियाके पत्रकार छथि, से राम प्रसाद जीसँ साक्षात्कार कऽ रहल छथि। ताहिमे देखै छियै कि राम प्रसाद जीसँ आगू आगू अपने पत्रकार महोदय आगू आगू भागि रहलथि हन। मतलब ई हमरा लागि रहल हन जे काल्हिके घटना भेल हन पूरा साजिशके तरह, पूरा षड्यंत्रके तरह रचल गेल हन। आओर हम ई देखै छी एखन विकट विषम परिस्थिति छै, कोरोनाके माहौल छै, आ ओहिमे जोगी पासवानके परिवार सबके देखै छी कि पानके ठेला लगेने, ओहिपर भीड़ लगेने रहै छथि। से सब लए महादेवो जी मना केलखिन। एकटा इहो अहाँके ऑप्शन भऽ सकै छै कि एहू सब सन्दर्भमे मारि केने, तऽ हुनकर बाल बच्चा ठेला चलबै छै, तकरो लए मना केलखिन, बौआ एखन घरसँ अहाँ नहि निकलू, एखन कोरोना छै, अहाँ जे ठेला चलबै छी भऽ सकैए अहाँके यदि बीमार पड़बै तऽ एहिसँ पूरा मोहल्ला बीमार भऽ जेतै। तऽ ईसब लए कऽ मना करै छै। तब पान गुटखा सरकार खुद मना केने छै, गुटखा पर प्रतिबन्ध लगल छै, तहन गुटखा दुकानमे बेचल जा रहल छै। तऽ ईसब बहुत दुखनीय बात भेल। तऽ अपनेसँ एकटा चीज आओर पूछऽ चाहब जे एहि सन्दर्भमे जे छै से ई घटनाके जानकारी थानाध्यक्षके देल गेलनि कि नहि देल गेलनि, हुनका तरफसँ की प्रति? हम अपन स्तरसँ थानाध्यक्ष जीके कहलियनि, कियाकि हमर भाजपा मधेपुर उत्तरी मण्डलके अनुसूचित जाति मोर्चाके अध्यक्ष महादेव जी छथि। तऽ हम बड़ा बाबूके कहलियनि, थानाध्यक्ष जीके कहलियनि कि अहाँ जे छै स्पॉटपर जाकऽ मतलब जाँच करि जे उचित कार्रवाइ होइ छै से अहाँ करियौ। यदि महादेव जी दोषी छनि तऽ महादेव जीके ऊपर कार्रवाइ हेबाक चाही, यदि राम प्रसाद पासवान जी दोषी छथि तऽ हुनका ऊपर भी कार्रवाइ हेबाक चाही। एहन तरहके कोनो पहल एखन तक भेलै हँ या कि नहि भेलै? एखन तक सुबहमे हम जे घरपर छलहुँ तऽ देखलियनि प्रशासनके गाड़ी आयल छलै, ओहिमे मुरली पासवान जी छलथि। बाँकी एखन तऽ कोरोना लए कऽ हमहूँ सब घरसँ बाहर जेनाइ ठीक नहि बुझै छियै। अहाँ एखन तऽ जेनाकि कोरोनाके जे माहौल चलि रहल छै, ताहिमे प्रशासनोके एखन कनि बहुत ज्यादा एखन व्यस्तता चलि रहल छै, कियाकि जगह जगह अहाँके लोक अपना सब दिसन मानै लए ई चीजके तैयार नहि छै। आ अहाँ जेना बतेलहुँ हँ तऽ सेहो हमरा सबके लागि रहल हँ कि जे ओसब बिल्कुल एहि चीजके इग्नोर कए रहल छथि, आओर एहन तरहके नहि हेबाक चाही। ई जे छै से एक्चुअलमे एखन हमर एकटा प्रॉपर्टी छै, 3 कट्ठाके प्रॉपर्टी छै, ताहिपर एस डी ओ साहेबके कोर्टमे ओ चलि रहल छै मामला। आओर एखन तऽ बुझि रहल छियै, सब बुझि रहल छै कि एस डी ओ साहेबके कोर्ट बन्द छै। ताहि एवजमे ई की केलक हन जोगी पासवान, शिव कुमार पासवानके जतेक परिवार यऽ, हमर 3 कट्ठा टोटल ओ 3 तरफसँ बाउंड्री वाल भेल छै आ एक तरफ पोखरि छै, ओकरामे मेन गेट लगल छै। ईसब 1 सालसँ हमर ओ गेटमे ताला मारने छै। आ ओकरामे की केलक जे देखैत हेबै घर सबमे, गाँव सबमे भूसी रखै छै, तऽ ईसब दिनमे आ रातिमे मिलकऽ की केलक हन, ओतऽ भूसीवला घर बना देलक हन आ ओहिमे टोटल भूसी भरि रहल। ई गुंडा तत्व आदमी, ईसब टोटल गुंडा प्रवृत्तिके आदमी छै। ई जे मतलब एहन तरहके जे काज केलक से अहाँके जमीन, अहाँके निजी जमीन? जी बिल्कुल निजी जमीन छै। आ ओ एखन एस डी ओ साहेबके कोर्टमे चलि रहल छै, तऽ ओकर एखन तऽ काजे नहि करबाक छै जब तक एस डी ओ साहेबके की आदेश भेलै नहि भेलै। यदि हमरा पक्षमे अबै छै या हुनके पक्षमे अबै छै तकर बादे ने ओ काज स्टार्ट हुनका करबाक छै। मतलब घरमे एक्चुअली ईसब एहन छै कि नेपाल तरफसँ आदमी सबके बजा कऽ घरपर रखै छै। तऽ अहाँके बतेबे केलहुँ, जोगी पासवान आ शिव कुमार पासवान, हिनकर बाल बच्चा, हिनकर महिला अभद्रता हरदम टोलमे। अहाँ टोलके किनकोसँ पूछि सकै छियै, मतलब हम बड़ा बाबू तऽ कहिए देलियनि कि जाँच करबा लियौ अहाँ। हर वक्त भद्दी भद्दी गाली दैत रहै छै। अखन आइ ई जे हमरा प्रॉपर्टीपर, हमरा प्लॉटपर जे भूसीके घर बनेलथि हँ, एकर हम सूचना थानाध्यक्ष महोदय श्री अजीत सिंह जीके देलियनि। कहलियनि कि एना एना एस डी ओ साहेबके कोर्टमे मामला छै, एखन तक आदेश नहि एलै हन, तऽ फेर ई काज केना करै छै? ओहिपर बुझियौ हमर 50 सालसँ बाउंड्री भेल छै, 50 सालसँ बाउंड्री भेल छै, आओर ओहि अन्दरमे एक गेट लगल छै। ओहिमे की केलक हन ईसब तऽ 1 साल पहिनेसँ ताला बन्द केने यऽ। तऽ बुझियौ एखन हमर जे ओतऽ उपज तुपज होइ छलै सबटा बन्द। 1 सालसँ हम हमर परिवारके केओ प्लॉटपर नहि जा रहल छै। ईसब अगर पहिने हमरा पर ई जमीनके जहन एस डी ओ साहेबके एहिठाम हम आवेदन देने छलियनि, हम अपने जमीनके विरुद्धमे 144 करबा रहल छी, देख लियौ। तहन हम देलियनि तऽ ईसब की केलक तऽ जब बुझलक कि केस भेल हन तऽ ई हमरा जाकऽ जब मतलब झूठ फूसके case Madhubani S C S T थानामे जाकऽ कऽ देलक। जाँच भेलै, डी एस पी साहब एलथि, बड़ा बाबू एलथि, तऽ ओ जाँच केलखिन, ताहिमे ओ निराधार छलै। अपने जेना बतेलहुँ जे हिनकर सब जे मतलब परिवार छै से बहुत लोअर कैटेगरीसँ बिलोंग करै छै आ ताहि स्थितिके देखैत जेना अपने बता रहल छी जे ई लगले ओतय केस कऽ दै छथिन, लगले किछु निराधार अथी लगा दै छथिन, तऽ एहि पाछू अहाँके की लगैए कि जे मतलब किनको आओरके हिनका सबके संरक्षण भेट रहल छनि की की? बिल्कुल, किएकि एहि लेल कहै लए चाहै छी कि जे हिनकर परिवार अशिक्षित छथिन, अशिक्षित छथिन तऽ हिनका जाबऽ अहाँके केओ बाहरी आदमी मतलब नहि प्रोटेक्ट कऽ रहलखिन तऽ ईसभ एना जे कए रहल तऽ केओ मतलब ई राजनीतिक षड्यंत्र छै। किएकि हमहूँ भाजपाके मण्डल अध्यक्ष छी तऽ हमरा ई तरहके लगैए कि राजनीतिक षड्यंत्र केओ एकरा आगू बढ़ा रहल छै, जबरदस्तीके करबा रहल छै केस। आ हिनको सभपर महादेवो जी अहाँके बढ़िआँ अनुसूचित जातिके अध्यक्ष छथि आओर लगातार दोसर टर्म फेर बनलथि हँ। संगठनके नया चुनाव भेल, ताहिमे फेर दोसर बेर ई अनुसूचित जातिके अध्यक्ष बनलथि हन। तऽ हमरा सबके पार्टीमे तऽ जे काज करै छै, जे बढ़िआँ काज केलथि, जकर पर्सनालिटी बढ़िआँ रहलै, तकरे पदके भार देल जाइ छै। हमरा एकटा मिथिला चैनलसँ सेहो आग्रह करै छी कि अहाँ चैनलके माध्यमसँ ई बातके अहाँ उच्च पदाधिकारी तक सेहो पहुँचबियौ। आ हम चाहै छी, हम एज ए अध्यक्षके नाते, भाजपा मण्डल अध्यक्षके नाते, मधेपुरके अध्यक्षके नाते चाहै छी कि अधिकारी सब निष्पक्ष जाँच करबथि आ जे जाँचमे मतलब जे दोषी ठहरायत हुनका पर उचित कार्रवाई होइ। अपने सब देख सकै छियै जे एकटा जनप्रतिनिधिके कोन हिसाबसँ प्रताड़ित कयल जा रहल अछि आओर ई नहि हेबाक चाही। एखुनका जे समय छै ओहि समयमे एखन जतेक जनता छथि हुनका सबके ई कर्तव्य बनै छथि जे जनप्रतिनिधिके सहयोग करथिन आओर सबसँ बेसी एखन लॉकडाउनके जे छै से सब पालन करथि, से एहिठमा हमरा सबके बिल्कुल नहि देखायल। लॉकडाउनके साक्षात उल्लङ्घन एहिठमा देख रहल छियै। तऽ हम हिनका सबसँ इएह आग्रह करबनि जे कमसँ कम एहि स्थिति भरि एहन तरहके घटनाके अंजाम नहि दियै। यह कामनाके संग अपने सबसँ विदा लै छी। फेर उपस्थित हैब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।